जखने बोलते हमर सासुर गरियाई देबै ना, हो जखने बोलते हमर सासुर गरियाई देबै ना। वो हरामजादी मेरी पत्नी जो है मेरा घर छोड़ करके, यानी सासुर को छोड़ करके और लैला में जाके बसी हुई है। ऐं हमको जो है खाना पीना बनाने में दिक्कत होता है। ऐं उसको ही मजाल कह के गया था कि मेरा बाबूजी के मन खराब है, इसलिए मैं जा रहा हूँ। आ से 1-1.5 महीना हो गया, आ अखन तक जो है नहीं आया है। तैं दुआरे हम जो है गुस्सा में दारू पी लिए हैं आ जाते हैं सासुर। अगर कोई बोलेगा सरोजनी या चाहे जो है ससुर आ चाहे घर वाली, सबको गरियाई देंगे, उसको बेइज्जती बेइज्जती कर देंगे। क्या समझना काम को। कनिया, जय कनिया। हाँ बाबूजी। दाई के जा दीते ने। कत्ता जा दिए दाई के? आय मार पीट का पिया करा भेज देलका, फेर कहै छथिन कि जा दैला। कते दिन भ गेलै, कते दिन रखबै से कहू। अरे बाबूजी एना जे छै आर उपैज लेतन, भेज दे देथिन त मार पीट के आर दाई के चेहरा खराब क देते, बुझलखिन? एकदम हनुमा कते फाइल हेतै कि नहि हेतै फाइल? फाइल छै त रहै देथिन, हुनका सबक सिखेबै हम, बुझलखिन? कहू त दाइये, हाँ, अहाँ जेबै? नहीं भौजी, हम नहीं जेबै मर्दवा पर, हमरा ओकरा पर गुजर नहीं जाए वाला छी। भर भर दिन दारू शराब पिए छै, ओकरा तर जाके मार खायब हम, हमरा से नहीं आता। ई की बाजि रहल छौ? हम कते दिन रखियौ, शादी विवाह कऽ देलियौ तऽ ओतो नहि रहबही? अरे बाबू, तो शादी बियाह करू त नी खर खरदार ढूंढ के न करता तू, मर्दा सारा बियाह कऽ देला, ओइ मर्दा पर हम नहीं रहबा। तऽ ओहि कालमे हम बुझै छलियै से एहन हेतै नमनमा। हम कुछो नहीं जानै छियै, जे निमक रोटी हम खेबै से खा कऽ दाइ एतऽ रहथिन, बुझलखिन? जाल ओहि पहुनमा के सबक नहि सिखेबै ताले दाइ के नहि जाय देबै, चाहे जते दिन हिनका मन होतै तते दिन एतऽ नैहर में रहथिन। अहाँके जे मोन यऽ से करू, हमरा खुरपी एगो बेर ढकिया दऽ दिअ, हम जब आलू खुनै लए ठीक छै, हमरा दऽ दिअ, अहाँके जे मोन यऽ से करू अहाँ। बाप रे, केहन छै से नहि छै। है लथी। ठीक छै, हम जा रहल छी, अहाँके जे मोन यऽ से। जाथी दाइ। हाँ भौजी। अहें बताउ, अते अहाँके गंजन करैया, मारैया, पीटैया दारू शराब पी कऽ, आ एखन जे ओकरा नहि अगर हम किछु कहब अहाँके दुल्हा के, तऽ ओ जे छै आगे और बिगड़ल जायत। नहीं भौजी, हम नहीं जेबै। पता है अहाँके घर में सीधा पानी नहीं रहे, आ कोई चीज काम करे जरा तो हमरा कहते रहे कि हम नहीं जाएंगे, तुमको जहाँ जाना है जाओ, आ ऊपर से कहते कन को कुछ बना तो पीट पार देते, गाड़ी घोस देत, हम जाब अभी मार खेला। तें चलते ने हम बाबूजी के देब रहलियन हन कि अखन हम दाई के नहीं जाय देबै, अहाँके जते दिन है रहत अहाँ चिंता नहीं करू, आ नीक से खाउ पीऊ रहू, आ अहाँके हम कोनो चीज के दिक्कत नहीं देब, जेहे खायब हम से अहाँके खुआब। हाँ हाँ, उसी के बारे में सोचिए, हमारे बारे में नहीं सोचिए। हैं? हम कैसे रहते हैं, क्या खाते हैं, क्या पीते हैं, एक बार आप बुझे हैं, समझे आप हैं? है कथी बुझू, कथी बुझू? अरे अखनो जे छै अहाँ शराब लए के एलो हन, कहू अरे तऽ क्यों ना शराब पियेंगे विचार होइए शराब? अहाँके शराब कि हम क्यों ना? सासुर में जाइ छी तऽ ई दारू के बोतल लेने जाइ छी? हैं? अरे अहाँके कनिको भी शरम है तऽ चुल्लू भर पानी में डूब मरती। अरे कते डूब के सुंदर आप बनल मर जाइए, मैं क्यों डूबूंगा, मैं क्यों डूबूंगा? हैं? ए हराम जादी हमको कह के आया कि मेरा बाप का मन खराब है, हैं? हम आते हैं 2-3 दिन में, ये 1.5 महीना से लहरा में रह रही है। हाँ तो रहबे ना, रहबे ना, नहीं बाप रहबे। बड़ा थैली है यहाँ पर तुमको, नहीं, बाप वो बड़ा तो- थैली हाँ है। तो भूख मरबे हम, हाँ? अरे अगर अहाँ जे नीक से कमा खटा के दितियै आ नहीं मारतियै पीटतियै, नहीं दारू शराब पीतियै, तऽ कथी ला अहाँ के कन्या जे छै नैहरे में बसतै, सासुर में न रहितै? अरे इसको तो अभी ही मारूंगा मैं, अभी भी। अरे हम जे, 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 जे। हम हम तो हम कहै छी छोड़ि देब। हाँ भौजी। ओके, एते मजाल जे हमरा हट सामने जाइए में आप रहना मेरे चाहत। सामने से, मैं अपने परिवार को मारूं चाहे अहाँ हट पीटूं। करू, आपको अहाँ हट क्या करू। मतलब? हमरा सामने हाथ नहीं नहीं हाथ लगा लगा सकै छी, बुझलियै कि नहि? हाथ नहीं लगा सकै छी। हाँ, क्या कर लीजिएगा यहाँ? क्या कर हाँ, लेबै? क्या कर लीजिएगा? अरे की तऽ हम ओकरा कऽ लेबै जे हमरा ननैद के जे फोफी देवी अगुआ बियाह करे लखन, ओहि धोछी के तऽ छोड़बै नहि। अरे जब बियाह अगुआ करा से तऽ आप करा लेबै। फरियाइए, हम नहीं फरियाएंगे, हम नहीं फरियाएंगे। ठीक छै तऽ हम तो मुँह नहि बेटी लगाबै बेटी कर मनसा देंगे। से। हम अबै छी बाबूजी के बोले ना, तब जे छै एकरा हम बढ़िया से चुरबा नहि देली। अरे बढ़िया के आओ, हमर किसी नाम को। हरामजादी। देखक देखक, आबै से पहिले दू गो पात खोलि लेलक हन आ हम सोचने छलहुँ आलू खोलि लेबै एक पतिया आ लऽ जायब घर आ से आबै के खोलि लेलक हन दू पतिया बचबा दाही सब गै बचबा खौकी सब पकड़ा गेलै तऽ टांग हाथ छोड़ा देबो गै तोरे आगा नहि रोपने छियौ आलुए खोने के पड़ल बाबूजी की भेल कनिया अरे हिनका आलुए खोने के पड़ल छन तऽ आलू तऽ जे छै एलन में पहुन मा ढोराइपुर वाला ढोरबा पियकरा आ दाय के जे छै फेर कहीं मारतो नहीं हेतन ड्रामा करे छलै पाहुन एलै हन हाँ हमरा सामने में दाय के मारे छलै चल एलियै न और मारते चलते आ न सामने में मरलकै हाँ देखा एकदम हनुमान के देखा चल, तऽ चल। छोड़ै के नहि छै बियाह करबै आ ना छोड़ा के एकरा तो हम हाँ। के न से को देबै अरे पीले पीले ओ मेरी राजा ओ कैसन घर में बियाहवा हमर करैया देलहु वैसे ही करो। जैसे बुझा रहा है कि तुम्हारा बाप का श्राद्ध हो गया हे बाबू हमरा की शराब कराब अहाँके शराब हम करा देलियौ हाँ। की बुझाल छै यौ ए, तमीज से बात कीजिए कतेक तमीज से बात करू ये बाबूजी, ये ससुर बाबूजी। महंत रहिए आपको लम्हा तो क्या है नहीं तो आपको बेइज्जती बेइज्जती कर देंगे पी खा के जाके नाटक कर रहे हैं आप क्या बुझ रहे हैं आप एक नंबर जाते के छियै। फरुआ है आप चौतीस वाला है आप इडियट है आप भाई नौसर भरुआ है। हम नहीं है भरुआ सीधे मुझे पाती पाती दे के ए, की बुझल छी जनता हटा के रखिए हमरा जनता बेटी के हटा के बेटी- रखिए। बाबूजी हमरा मार तोरा मारलक के देखै छी सब फेंक फेंक के मारलक बाप रे बाप एहन ना बुझै छलू एकर हमरा मिल जाए हम चलि सब गेलियै सामान तहन ई पाहुन माँ हमरा ननद के मारे वाला हम भांग देबनि हिनका ये देखिए कानून को हाथ में मत लीजिए दूर जाइ छी नहीं तो बेशरम पुलिस केहन आपको भऽ पकड़ गेलै के ले बुढ़वा जाएगा। हमरा पुलिस कहै हमरा छो ना आ जा जी थाना से हमरा ओतऽ मारे त कथी करे जाओ हम नहीं जेबे आई मर्दवा कर फुटवा बार बार मारै छै क्या हमरा बेटी के हाय इएह सब होइ छै संस्कार अरे अरे बाबूजी क्यों नहीं मारेंगे क्यों नहीं शरम मारेंगे? होइ छै कि ससुर सरोजनी के सामने में ई दारू पी रहल है। जहन जी अखन पिए छै तऽ बाद में कते पिए हेतै यो अरे पियेंगे आपके पिताजी के पीते हैं हम हैं? कानू अपने है पिताजी के पीते हैं कनिया कहती ना हमरा की कहै जे अगुआ ये तकरा बचाओ पहिले तब हेतै अथी हिनका कथी कहै लए गेल छलियन हन अंगना में रहथिन आ जाइ छै हम फफी देबे के बोला के लाबै छियै जलकी हँ, ठीक छै कनिया। देखतै ने अखन दशा कि केहन पियकरा से हमरा ननद के कपार में जे छै सटि गेलै बच्चर अरे तो बचे ना तो वो सब अबै चाहिए छियै हमको देखथिन दाय के नहि मारे ठीक है रहबै सामने में तब आइ हम हेतै। अपने हम एते हिम्मत नहीं छै तो हमरा मेरा सामने में। सपना था कि हीरोइन से ब्याह शादी करते वएह गलुआ हीरोइन सबक विवाह करता हाँ विशंकर बाबू अरे कहली लड़का देखे के जाए के चले अबियो ना कतऽ रह गेली अपने के बस बस निकल रहल छी निकल रहल छी विशंकर बाबू जस्ट विलम्ब नहीं करियो फूफी जी अच्छा ठीक छै ठीक छै लड़का देखऽ जेबै लड़का अपने के पसंद होयतै ठीक अच्छा, छै ठीक छै, आउ। अहाँ के बचिया के शादी एहि बेर पक्का भऽ जेतै ठीक, ठीक, रखै राखू। छलु बुझ लड़का देखऽ जाके छलै ये कत्ता ओ अपने जाइ छियै केहन के घर में केहन लड़का से हमरा ननद के बियाह करा देली अहाँ आँय? की भेलै से अहाँ जब बुझै छलियै कि पिया करा छै आ तैयो कपार में हमरा ननद के साटि देलू कहू तऽ एते खर्चा छै जे छै एते कर्जा सदबे सदबे तुम्हारा घर वाला के जे छै माथ पर के केस उड़ गेल आ देखियो हम तऽ आनंद के शादी करबौली लड़का नीके जान के कि नीके लड़का छै अब ओकरा अंदर चीर के तऽ नहीं देखली हम कि पियकरा है कि खेकरा है कि कथी छै अरे तते ने दारू शराब हे पिए छै भगवान। एक तऽ हमर ननद जे छै ओकरा डर से मारि पीट के भगा देलकै तऽ हम अपने ने रखने छियै आ ओहो से नहि भेलै तऽ फेर एलै हन आ फेर जे छै मारि पीट करै छै ताहि चलते कहै छी अहाँ करेन छै अहाँ जाके समझाइयो अगर समझलकै तऽ ठीक है नहीं समझतै तऽ ओकरा हम तेहन के केस ठोकि देबै जे अच्छा, जिंदगी भर जेल में अच्छा सड़ैत ठीक रहतै। छै ओते नहीं तमसा ओते नहीं तमसा बुझियौ ओते शादी बियाह हम करबौली कतौ से एहन शिकायत नहीं हमरा आयल ये चलू। एहन शिकायत अहाँ करै छी अच्छा चलू चलू देखै छी हम अपना आँखि से देख लेबै चलू ठीक छै चलू चुप जा चुप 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 समझाबो जे चुप रह कटिया डालै छै लो नमहार बदमाशी के काम ये ये सब पर जा दे दारू नहीं पीबे तभी हम जा दे आ पिए देबै तो हम नहीं जा दे से कह दै छी अरे क्यों ना पियेंगे दारू हैं बाप को छोड़ देंगे माँ को छोड़ देंगे छोड़ देंगे। अपना बेटी के चलू सब जहाँ दारू को सब मारे दुआरे यो ऐ सब बार बार मारत रहियो ओकरा। वो का भाग के आती है यहाँ पर लहिरा में? तऽ पी मेरा के घर- किया जाइ छै बदमाशी करे ऐ अन्ना में के हमर नीक बेटी है। अरे संस्कारी पिएंगे छै। नहीं, मेरा बाप है पीता था, दादा पीता था, तो मैं भी पीऊंगा। हैं? या घरबा कौन है? ई की काज करै छी अपने? ओ फोफी दीदी, नमस्कार नमस्कार। आइए ढोरबा बौआ। आइ। आइ कह त एहन काम कहू भेलै या शादी बियाह जे हम करबा देलियै ओहि दुआरे कि हमरे बदनामी हुए बाद में। देखियौ ना। दारू तारी हरदम पीऊ आ कन्या के मारू। हाँ? देखी अरे फोफी, दारू कनी तारी बढ़िया तो जे- मेरा खानदानी परंपरा है, दादा भी पीता था, देखियौ, बाप भी अहाँ पीता कहितियै था। कि झूठ बजै छै ओकर मैं भी भौजाई। पी रहा देखियौ हूँ। घर आंगन के दशा देखियौ, बर्तन बासन। हे भगवान, की हाल कऽ देने छी हिनका घर के। ये कोन चाल छै चा हमरे बदनामी के? नहीं शादी बियाह होइत रहे तऽ शादी करवा देली हम लड़की के बाप के हाथ गोड़ जोड़ कऽ। आ जब शादी बियाह करवा ले घर वाली के लोग केना मारे पीटे है? देखी कते बार मारत अपने छै नहीं फोफी। आता नहीं आता है नहीं देख हमरा मारे हैं? छै एक दिन के जे हमरा हो 100 दिन के कही अकेला तमाशा छै। ई कोन बात भेलै? तुम लइहा चाहे भाग आती है ससुरा छोड़ के। जब अहाँ दारू पी कऽ मारबै पीटबै, नहि खेबै खर्चा देबै तऽ की करतै? नैहर नहि भगतै ओ? आँय, अगर भलमनसी के काम या घर वाली के रखऽ चाहै छी तऽ दारू के फेकू, दारू शराब छोड़ू, अपन कनिया के देखू, अपन घर परिवार देखू। आँय? देखियौ एना जे छै नहि ई माने वाला छै। आब जे छै हम पुलिस के फोन करे सुनिया दै हुआ छियै। अगर नहीं मानबै, नहीं पर परिवार देखबै तऽ पुलिस केस होत, जिंदगी भर केस लड़ैत रहि जायब। ओकरा नहि हम पुलिस में फोन कऽ के बजबा के नहि बेइज्जती करी तऽ फेर कथी लए? ससुर जी की बुझना छै? एना में अहूँ के घर फेर बर्बाद, यहाँ दूसरा घर बात सुनता है। पुलिस को नहीं बजाइए, पुलिस को नहीं बजाइए। ए राती पर की पुलिस से हमको बहुत डर लगता है का। डर एक के बेर डंडा मारत गइल पर तो पता चल। एक बेर दारू पिया के हाँ। पिया कर में जो फंस गए थे, हमको इतना मार मारा, इतना मार मारा, जखन तक कुत्ता हैगे रहे हैं। तब बिहार में दारू बंद छै तऽ आ जब तब पियै छियै। भलमनसी के काम यऽ तऽ शादी बियाह के ली तऽ अपन पर परिवार के देखू, अपन घर अंगना देखू। हाँ देखेंगे, हम देखेंगे। अगर नीक से रखबै तऽ ई सब विदागरी कऽ के जाय देथिन, अगर नहीं तो नहीं जाय देत। ठीक है तो दीदी, आप जो कहेंगे मैं वही करूंगा। सॉरी सॉरी, गलती हो गया। देखियौ फोफी दाई, हाँ। समझा देलियै ना बढ़िया से, समझा फेर बुझा- नहि एहन करतै। समझा देलियै, अगर एहन काम दोबारा करब तऽ ई जे याद अपन नैहर तऽ हमहूँ नहि कहबै कि विदागरी होय दियै। बुझो फोनो केकरो आबि गेलै। ओ बिशंबर बाबू, हेलो। हेलो। बिशंबर बाबू जी, की बात? अरे कहाँ रहि गेलियै? देखियौ सब गोरा तैयार भऽ के गाड़ी में बैठ ओ गेलियै, एखन ए, तक नहि बस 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 2 मिनट, 2 मिनट, अयली हम, ठीक छै? एलियै। ठीक आउ। ठीक। हमरा फोन पर फोन आबि रहल। एते शादी बियाह हम जिंदगी में करबैली, लेकिन एहन बदनामी हमरा कतौ नहि भेल। ताहि दुआरे कहै छी, आखिरी मौका अहाँके दऽ रहल छी बौआ, अपन कन्या के सम्हारू। ठीक है दीदी, आप जाइए, निफिक्र हो जाइए आप। पागल सब निश्चिंत हो कहीं। जाइए। कन्या देख के दियो, आज जेतै लऽ के। अरे हाँ ठीक छै सरोजनी बाबूजी। जी, बैग है इसका दीजिए और ये दाई, जाएगी सामान ऐसा। सब आउ कतऽ? दाई समझा दे, आब नहीं एना कर तू। देखो अब एना नहीं ना करबै। क्षमा कर दो जो गलती हुआ हमसे। काहे कि पीने खाने के चक्कर में मैं आपको नहीं समझ बैठा कि आप मेरी पत्नी है, आई आपको मार बैठा। मुझे देखू पाहुन, दुनू गोरा जे छै मिल कऽ रहब तऽ हमरा सबके कोन जरूरी है तोरा के? आय कहू तऽ बात गैर कऽ दै के हमरा सबके कोनो हक छै? जे यहाँ एहन छिच्चा करै छी तब ने सासुर में आके गैर बात सुनै छी। ताहि चलते जे केलो से केलो आब। ठीक छै, हो जाइ छै। जाउ, नीक से रहब। भाभी देखिए किसका निकल फोन निकल आया। निकल। किसका फोन आया? निकल। फोन शायद चल। भैया के आबि गेल। चल चलो, आप लोग क्या टुकु टुकु देख रहे हैं? क्या टुकु टुकु देख रहे हैं? अरे आप भी जो है अपना घर में दारू तारी पी करके जो है अपने परिवार को मारिएगा पीटिएगा तो आपके पास नहीं रहेगी, वो भाग करके मैके चली जाएगी, जैसे मेरी पत्नी भाग आई थी। इसीलिए कहते हैं, मैं जो गलती किया वो गलती आप लोग नहीं करेंगे, दारू शराब को हाथ नहीं लगाएंगे, मेहनत से कमाइए खटाइए और परिवार को चलाइए, नहीं तो दारू शराब जो है जिंदगी को बर्बाद कर देती है।